ई देखा, ई देखा, बाप रे बा, भरि ढेर खाइ है आ भरि दिन भूस भूस पदे है रे बा। गे गे गे, तोरा कोनो आर काम धंधा हौ कि नहि? हौ कि नहि कोनो काम धंधा? हैं, तोरा खेनाइ के सिवा कुछो सुझाइ दे हौ कि नहि? देखी देखी, तिला संक्रांति वाला मुरही जे धयल छलै, एखन तक फेंक रहले, खा रहले रे बा। खानो बुझाइ नहि बनेलकै, एकरा पेटे पहाड़ है। गे लत गोबरी, बोल लगे, बोला, सुने नहि छी? बहिरी, सुने नहि छी? खाली खाइ पर ध्यान देने छै। ए हरी, हम नहि छियै, हमरा कियो बोल छियै हे हरी। गे हे हरी नहि, तू छै, कहै छौ बहिरी, सुनाइ नहि देहो। गई ने सुन, ने सुन, कहलियौ कि आइ बड़ा मन करे है कचरी खाइ के। दू चारि गो प्याज मिरचाइ काटि के ओहिमे बेसन मिला के कचरी बना, कचरी। लकड़ी लिअ, आँच लगाबू। बाप रे बा, इहे लकड़ी से, इहे लकड़ी से देबो फुला। गे गे, कान हकी कथी हो? लकड़ी रे, कहै छौ, कहै छौ कचरी, कचरी। चचरी के गेलै चचरी पर? तोहर बाप गेलो, तोहर दादा गेलो, तोहर नाना गेलो चचरी पर। कोन मर गेलै? उसरन भऽ गेलो तोहर खानदान। बाप रे बाप। गई गई, इधर सुन, छोड़ खाना, छोड़ खाना, छोड़ खाना, छोड़, छोड़ खाना, छोड़। दियौ ना, दियौ ना। इधर, इधर, इधर सुन, इधर सुन, सुन ना। हमरा भूख लागल छै। हाँ हाँ, तोरा देबो, एक अरिया मार भात देबो, पीहा भरि ढीर। इधर सुन। भीड़ कतऽ भऽ गेलै भीड़? बाप रे बा, की भऽ गेलै? गए, इधर सुन ना। बाप रे बा, ई बहिरी के गए। हाँ। बड़ा मन करे है ये कचरी खाए के, कचरी, कचरी। अच्छा, खिचड़ी आ खिचड़िया बना दै छियै। हम नहि रहब कोनो घर में। बड़ा तरह कटे नहीं रहब खातिर। हम घर में। अच्छा अच्छा, बना दै छियै खिचड़ी, रुकू रुकू रुकू। रे बाई, बुढ़िया कतऽ चलि गेलै से ने जान। ई गर्दन में हमरा ढोल बांधि देलक ई खोकर खानदान के, राक्षस खानदान के रे बा। करै छही? गे देखी, देखी एकरा देखी, अरिया में एक अरिया मुरही लऽ के खा रहल कथी है। लकाइ कुल एतऽ केने छै? भात देखी, सबटा तसला खत्म कऽ देलकै। खाइ दै ना, की करबै? क्या नीक तऽ खाइ है उ। कथी ला झगड़ा केने छै कनिया? खइयौ ना ता, खिचड़ी बनै छै। बक, बक, सुन, मारबै एक एक ना, ना, सीधा ना, कऽ देबै। कनी टा खइयौ ना ता, खिचड़ी सुन ना बनै छै। कनिया। खिचड़ी। सुन ना, लोटा लाबऽ तऽ कनि पानि पी के अबै छी हम। पोता हम पोता अहाँके हमरा कोचामे छै जे आँय बड़का भऽ गेलै, खेलै लए गेल हेतै, पोता के हमरा खोजे लए लैया। देखली ही, देखली ही, केहन बहिर बता है। लोटा कहै छी तऽ उ पोता कहै। एना नहि होतै। गे इधर, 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 इधर। बाप रे बाप। इधर आना गे। हम्म हम्म कहलियो कि खाना बना के रखी है, हम जाइ छौ खेत। पेट, हमर पेट ठीक भऽ गेलै। एक दू बार तिरछा पखाना भेलै रह। लेकिन ओ गोलका रोटी होइ छै ने, ओ खेलियै ने तऽ पेट हमर ठीक भऽ गेलै। बाप रे बाप, सुनही, सुनही, गला में तू ढोल बांधि देला बहिर बता से। बहिर तऽ बहिर, हमरा जे पागलो है, ढल्ली है कर बता है। कनिया। हैं? एना नहि एकरा कर। खेत कहै छै तऽ ई पेट सुनै है। बाप रे बाप। आ पेट एकर कहिया झरलै नहि झरलै से ने जरा, से कहै जे पेट हमर ठीक भऽ गेल। कनिया, हमरा कुछ एना पुराइ नहि नहि कर। देखै छी, छोड़ा गुस्सा है। खाना बनाब नीक से, ई सब धारा बाद में खइह। ना ना, हमर नाना मरि ओ, गेल। भगवान। आगे ना, आगे ना, नाना हमर केन। सुनबे नहि हमर करै। नाना मरि गेलै। हमरा लए बिस्कुट लऽ के आबै रहै, चॉकलेट लऽ के आबै रहै, गे। एते एते लॉलीपॉप लऽ के आबै रहै। नाना नहि मारलो तोहर, नाना नहि मारलो, नाना नहि मारलो। हम जे नाना मरि गेलै, बाप रे। अरे बाप रे बाप। गए। हमर नाना आब मरि हमरा गेलै। बर्दाश्त नहि होता। नाना। कहलिया हमर नाना कि मरि गेलै। खाना, कहलिया कि खाना बनाब, दाल भात चोखा, सब कोई खेतै। धोखा के देलक धोखा अहाँके? अच्छा। बाप रे माय, बाप। अहाँ प्यार मोहब्बत केकरो से कर लिए रहे जवानी देखी में? देखी, देखी रे, बाप रे बाप। जब बुढ़ारी में हमर my प्यार मोहब्बत करते, जब हम बाप हइए तऽ बुढ़ारी में प्यार। इधर, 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 इधर। माय, नहि कानू, धोखा मिलले सबके मिलै छै। नहि कानू माय, नहि कानू, नहि कानू। हटू, हटू माय गे के। गे, तोरा हम कते समझाइयो, कते कनिया, समझाइयो। कहलिया कि जल्दी जल्दी खाना पीना क्या लू, मेला जेबै देखे ला, बुझलियै? ठेला पर आबै छै, के आबै छै? ओ भगवान। ठेला पर? अच्छा। गए। माय, ठेला वाला केला रखै छै तऽ दिअ हमरा। फंसी सार के फांसी लगा के मर जेबो। रे बौआ। मर जेबो हम, फांसी लगा के मर जेबो घर में। हमर नाना मरि मरि गेलै। जेबै। ठीक से मरि रह ना, ठीक से कर ना, देखै छ। नहीं, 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 हम मरि जेबै। करै छै। हमर नाना मरि मरि जेबै। गेलै। रे बौआ, हमर नाना मरि गेलै। आ माइयो के धोखा दए देलकै। बाबू रे, उठ। कोहक पता, समधी के फोन कर, फोन करी समधी के, हम बतबै छियै गर्दन में फांसी लगा के धऽ देलक बहिर बता के घर में धऽ के बाप रे बाप। समधी ऐसा निकाल हर दऽ दी नांगर दऽ दी हाँ लेकिन एहन बहिर बहिर बता हमरा बता नहि ना। रे बा नागर रहती अरे कहै छै आम तऽ सुनै है इमली नांगर केना हमर दिन दुनिया चलत से नहि जाय रे बा गई गई फोन कर फोन कर हमरा ससुर के कही ओकरा एतौ लाबै छी फोन ये तो कही अल्लाह जे तकरा विदाई करा के हम नहीं रखबै एकरा ये ढाली माली बात ही बहिरी के हम नहीं रखबो घर में कतऽ रखली फोन रे नहीं भेटै छै गे उहे घर में तो सिर हतर में देखी ना गे हम तर में कहाँ बाप रे बा केहन हमरा गर्दन में फांस लगा देलक से न जाने बा हम समधी के फोन करै आँय? छियै। ई देखे में सुंदर लागे हम कहले सुंदर लड़की है पसंद कर ले छियै आ बियाह कर लेलियै से ई बहिर बता कतऽ से ने कतऽ से हमरा कपार में रुक बैठा रुक गेल रुक फोन लगलै बा हाँ हेलो समझै छी यौ हाँ प्रणाम हाँ प्रणाम प्रणाम हमरा घर में अहाँके बेटी जे तमाशा केले है बहिर बता हमरे करम में बथायल रहे हमर बेटी तमाशा केले है है समझी गे तोरा बात नहि करे बोला लिख ला दै छी। तू नून तेल लगाबै छी नून तेल नून तेल लगाबै से का चलतौ गाड़ी नून दही- तेल लगाबै से काम चलतौ गाड़ी दही बोहा पोता हेलो? समझी के हाँ हाँ बाबूजी गोर लगै छी हम हाँ खूब खुश रहू मेमा कहै छी कि जेना होय तेना हमरा दरवाजा पर आथुन नहि तऽ सात पुरखा के कर में हेक देबै आ चौर में दोगा देबै मरला हवा जितला हवा के सारा कोटि के हम धरा फिर देबै जेना होय तेना आबू हमरा घर पर अरे की भेल की भेल ई आन्हर बता अथी बहिर बता से आगल पागल ढली मली से हमरा बियाह छोड़ करा नहि। देली गर्दन में हमरा ढोल बांधि देली आ से हमर जिंदगी नर्क भऽ गेल एके दू साल में तऽ हमरा ई हाल है अखन तक एकोटा धियो पुता नहि भेल हन कहीं लऽ जेतौ जब उठा धिया के। पुता होता की ना हमर जिंदगी चलत से नहि छै जेना है तेना यहाँ हमरा दरवाजा पर आउ। हमर बेटी ढली है आय हमर बेटी ढली है नहीं सब सुंदरी है इंदर के परी है इंदर के परी ये ढली खाई जा खाई जा खाई खाई है खाली खाई पर ध्यान दे इंदर के परी है इंदर के परी सब सुंदरी है जेना है तेना या आउ हमरा दरवाजा पर आ फैसला हमरा कह दिया की करब नहीं करब हम नहीं रखब अहाँके बेटी के हम हम आबै छी हमर बेटी ढली तली नहि है अच्छा या आउ रखू फोन आ झूठा के नहि कहै छै झूठे के कहै छै राखू फोन हम नहीं बात करब अहाँ से पकड़ एना बात कयल जाय है तो मो लगबे नून तेल लगबे बुढ़िया नून तेल मेरे की की करे समझ नहीं बौक पोता समझ केना बात करती हम बाप रे ये बहरी कनिया खाना बनाओ ना हाली से बाप अबैया सांप सांप एकरा काटलल कहिया जाओ ना झाड़ बाबे ले जाओ ना अरे बा पेट में दर्द करे एकरा सुनवाई नहीं बाप रे बाप देखी देखी खाए तो देरी नहीं पड़े तो देरी नहीं अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे पेट मर जाब हम कुरकुरा घर में मर जाब हमरा अंदर दूर तक मुसा दवाई आन दे गई गई जाओ नहीं जाके पदला की मुंह पर आके पदला की हम ढाल सरका देबो भागला कि नहीं भागला मैं हम आबै मुंह छी पर आके पद ले आबै आबै जाओ ना देखली। खाओ हागू खाली देखली ही हां ई बहिर त बहिर ढली त ढली पद ढली कियो भगले से के मुंह पर पात के भाग गेले से के मुंह पर पात के भाग गेले रे बा आई आबे दई समझी के नहीं हम बेइज्जती कलिए बुढ़वा के नहीं आई भगलिए बेटी के साथे ल जाइला त हम नहीं रखबो हाँ। फैसला तू कहिए ली हां कहिए ले कहिए ली हार पर कहिए लेबै आइ। नहीं रखबै नहीं रखबै नहीं रखबै आइ जे सब होतै कुछ से अपने करबै त बे देखी आ की भेलै समझिनी आ मेजबान की भेल किया एते बजै छलियै आ, मोबाइल ई पर? आगल पागल बहिर बता ढाली हमरे ला रखले छली हमरे ले गर्दन में ढोल बांधे ले ऐ केहन गप कहै छी हमर बेटी कतौ पागल बता है नहीं बड़ चिकन है बड़ चिकन है हमरा बेटी सन तऽ कुर्सी दहिना लाके, चारि कुर्सी गाममे दहिना लाके। ककरो पागल बेटी पता नहि। नहीं पेड़ के धेने है और कोई नहीं मिलल गर्दन में ढोल बांधले हम ही मिली कैला सुदमतिया के हम अथी कऽ देलिए फंसा देलिए फांस लगा देलिए ओते सुंदर बेटी अहाँके देलहुँ हँ बैठू। आँय? आ तखन कहै छी जे पहिले बेटी बैठू हमर अहाँ। घर लेल छै बैठू बैठू तऽ फैसला सुनू हाँ। आँय, कथी बैठू, फैसला फैसला सुनू। सुनू? बैठू अहाँ आँय, जे मन होइया हमरा बेटी के अहाँ सब कहै छी बाबू अइले बाबू अइले देखियौ, देखियौ, हमर बाबू अइले देखियौ। बाबू, उठा उठा के बाबू अपना आर के जे खेलै रहियै खेलाम बाबू अइले बाबू अइले बाबू अइले बाबू अइले बाबू अइले नहीं चले नहीं चले बाप रे छड़े बदल के ताखा पर छड़े बदल के ताखा पर बाप आइलो त ये पूरी खा लो। अपनो खाए है बापो के खीबै है गै रुक ना रुक ना गप करऽ दे ना गै रुक ना गप करऽ दे पहले फैसला पहले फैसला बाबा। फैसला कर हाँ हमरा पेट खाली भए गेलै या ले ना जो कनिटा। खैया के तोरा से बाद में बात करबै इधर इधर अब की देखलिए ढारस अभी है ना नहीं नहीं तऽ खुशी तऽ ककरो बाप हेतै अच्छा खुशी है तो कुछ कहियो तकरा अहाँ कुछ कहियो अगर अहाँ के बात मानी है तो नहीं ढली है या नहीं हमरा बेटी के नहि किछु कहू हैं? अहाँ सब प्रेशर दऽ दऽ कऽ हमरा बेटी के जे छै पागल बना देने छी अच्छा हम सब पागल बनै छी अपने बेटी पागल है आ पागल हमरा माथा में बता दे, बता देली। केना बुझै छै पागल है? केना दिमाग बुझै खराब छै? के हाँ तो से कहियो ना, यहाँ पर बतियाइयो ना बेटी से। बतिये ने घरमे बतिये। दिमाग आ देखियौ, खराब केने। देखियौ, हम हाथ बाइ खोलि कऽ देखियौ। हाँ देखै छी, देखै छी आ सुनबो करै छी। दाइ पानि ला एक गिलास। अच्छा ठीके छै, ठीके छै। देखियौ बुझलै आँय? गे मेरा कहै छै पागल अछि एकर हमर बाबू बेटी। कहल के तुरंते सुनि गेलै गे। अपना सब कहै छली तऽ समझबे नहि करै रे छै। हमरा तऽ बुझाइ छौ जान के हो बता। हमरो बुझा कहीं ढारस तऽ नहि धरे काम के चलते। अच्छा कोई बात नहीं, बैठू बैठू बैठू। आ देखियौ देखियौ पानि आनि कऽ एक गिलास दै छै कि नहि। अच्छा अच्छा। हाँ, हाँ। देखियौ ठीके कहली। अब देखियौ ना देखियौ कि- ने, हाँ, देखियौ अहाँ। से तऽ हम देखबे करै छी, आब की हेतै नहि हेतै की। हाँ, हम तऽ देख- गिलास में पानि लऽ कऽ एतै हम पीबै। हाँ, हाँ, हाँ। बाबू देखली देखलियै देखलियै कहलियै गिलास तऽ लऽ ले पिला। ऐसा के मेहमान सब कहै छै जे हमर बेटी पागल भऽ गेलै। जेना लागै छै हमर बाबूके कपार दुखाइए, माथा दुखाइ छै लागै छै। अच्छा बाप रे। हाँ आब ठीक भऽ जेतै हमर बाबू। जा बाप रे बाप रे मार देलकै। बाप रे बाप के कपार फोड़ देलकै गे। मार देलकै। गे पानी दे दे गे, मुँह पर पानी दे दे। के मार देलकै। बाबू कपार ठीक भऽ गेलै। हमर बाबू सुति रहलै, उठा के ला चलू घर। बाबूजी सुति रहलै। बाबूजी उठो बाबूजी। बाबू देखियो बेहोश कऽ देलकै हमरा ससुर। सुति रहल, हमर बाबू के उठा देलकै सब। बाबू बाबूजी होश में आ ठीक गेल। छथिन? ठीक भेल। ठीक छथिन बाबूजी? देखिए की भऽ गेलै। की भऽ गेलै बाबूजी के गे? ई कतऽ हम आबि गेलियै? देखिए जका भऽ गेलै। मै गे। बाबू मै गे मारा मारा। हाय हाय चल हाय बेटी है, बेटी के लोक मैं कहै है बता भऽ गेलै ना। केहन छी अहाँ? बाप रे हमरा बुझाय कोनो दिमाग घसै गेलै की गे। बाबू ओ, गे बेटी बाप रे बा गे तू एना मोट कते भऽ गेली गे? कथी खाइ छली गे? आँय, की करै छी एहिठाम? आँय, तू चलि चल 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 घर चल हट। है है दूर जाउ, समधिनी छी हम। केहन केना करै छी आँय? तोरी गे बुझाय भेलै बेटी नहीं तऽ बाप बुझाय पागल भऽ गेलै। ओ बाबू ओ बाबू जा जा हाय बाबू हाय दामाद छी, हिनकर दामाद छी हम, बाप नहि छी अहाँके। जा तू हमर बाबू छा। हे, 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 अरे बाबू कथी लए डाँटै छ हमरा बाबू? बाप रे गे, बाबू सुना ना। दमाद छथिन। मैं गए पागल भऽ गेलो, इहो गेलो गेलो, एकरा निकाल घर से बाहर। की करबी रे बौआ? हमर बाबू खाइ, हमर बाबू खाइ, हमर बाबू खाइ। देखी जेहने बाप तेहने बेटी। देखी देखी जा आम पाकि गेलै। रे बा ई आम एते टा केना भऽ गेलै? देखी देखी तसला के आम कहै है। बुझाइ को मेरा तोरी धरे दिमाग के साथ साथ आँखि एकर खराब भऽ गेलै। छिपली छै, राखू ने राखू। बाप रे रे केना करै छै पागल जका। चकला छै के मैया के मैया राख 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 राख। रे भेजा ने रे समधी के पागल भऽ गेल। उठा उठा बुझाइ छौ। खाना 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 खाना। जखन से बाप एलै तखन से खियाबते है। बाप पगलाइयो गेलै तैयो ओकर खेनाइ नहि छुटलै ये। केला दे, केला किलो केला केला केला। देखी यहाँ केला के बागान है जेना बुझा घर में से एकरा तोड़ के दिए। हमर बाबू हे, हे, कहू ने बैठल ला। मोटा दिए ने, मोटा मोटा बाड़ी जेबै मोटा। गे मैया ये कोन मोटा देबही रे? कतऽ छियै हम? कतऽ छियै हम? कतऽ छियै? बाप के आलुआ पर छियै। कतऽ छियै? कतऽ निकलो छियै? निकलो घर से बाहर, निकलो घर से बाहर, जा जा निकलो घर से बाहर। समझा दे ना। दिमाग खराब। बाबू बाबू बाप रे बा नाक दम कऽ देलकै सब। हमरा बुझाय एकर पूरा खानदाने बहिर बता पागल है अता बता सब बुझली। सब बेटी बाप तू खानदान देख के तू हमर बियाह न करते। जाने गेल। देखी सुनियो ने देखी। हाँ। हमर बाबू कना ने चलि गेलै। बाप के आलुआ पर गेलै। बाबा चल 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 चल। कतऽ गेलै बाप, कतऽ गेलै? देखली ही एके पिलास मारलक के मौगी अपना बाप के कपार पर कि ओकर याददाश्त खो गेलै। देखी बेटी के हाथ पकड़ के लऽ जाइ छलै, कहै छलै कि मैं चल ना, मैं रे चल ना। बौआ, बुझ तऽ रे। बेटी के मैं कहै छलै, रे एहन कर बौआ। बाप के छिछा भेलै। बुझी तऽ बौआ। हाँ। समझी नहीं होबै, हमरा कहै छल हाथ पकड़ के, बेटी तू एते किया मोटा गेले? बुझी बुझी तऽ? बुझी गेतबे नहि, हम हबे दमाद, हमरा कहै छलै कि बाबू। हाँ। बाबू, बुझी तऽ दमाद के कहूँ बाबू कहलकै। हाँ बाप रे बाप, कते महापागल से भेंट भऽ गेलौ रे। पागल की महापागल है। सुन, ई मौगी के पागल खाना में भर्ती कऽ दही। हाँ। आ नहीं तऽ एकरा कान के कोनो मशीन लगा दही, ऑपरेशन करवा दही कान के। बाप के कपार फोड़ि देलकै तऽ बाप पगला गेलै, कहियो तोरो ने कपार फोड़ि दे तू अरे पैसा बौआ, लऽ के जेबे। रे बौआ रे, भाग गेलो। देखी केकरो अंगना नहीं घुस गेलो रे, तऽ ओकरो सबके कपार पर सही फाड़ बात कहै देतै। छगे। रे, चल रे। अंगना में जेतै तऽ ककरो कपार फोड़ि देतै। माय चल देखै चल छी रे। बुढ़वा कतऽ।